अहाँके लेल लेके आयल छी हम कुछ लाजवाब सूती साड़ी के कलेक्शन। प्रोडक्ट के प्राइस के बात करबै तऽ अहाँके प्राइस एहिठाम भेट जायत एकदम फैक्ट्री प्राइस पे, यानी मैन्युफैक्चरिंग रेट पे अहाँके सामान भेटऽ वाला अइ। अगर अहाँ चाहै छी कि बेहतर क्वालिटी के प्रोडक्ट अहाँके भेटे, कम दाम में भेटे, तऽ ओकरा लेल अजमेरा फैशन अहाँके आबऽ के हैत। नमस्कारम, सुस्वागतम, प्रणाम। अजमेरा फैशन के यूट्यूब चैनल में अहाँ सब दर्शक के एक बार हम फिर स्वागत कर रहल छी और अहाँ के लेल लेके आयल छी हम कुछ लाजवाब सूती साड़ी के कलेक्शन। जी हाँ, अहाँ के हम बतायब कि कौन कौन से कलेक्शन अहाँ के एहिठाम भेट सकैया आ ओ कलेक्शन लेबऽ के लेल अहाँ के की करऽ के पड़त, ई तमाम जानकारी हम वीडियो के अंदर अहाँ के देबऽ वाला छी। वीडियो काफी खास रहऽ वाला है, एहि चलते अहाँ वीडियो छोड़ के कहीं जायब नहीं, काहे कि कलेक्शन अगर नहीं देखबै तऽ अहाँके दिक्कत भऽ सकैए। काहे कि अगर बिजनेस कर रहल छी ने तऽ कलेक्शन देखनाइ भी जरूरी छै, कलेक्शन रखना भी जरूरी छै। आ ओ कलेक्शन कहाँ से भेटत, सबसे जरूरी चीज छै कि कलेक्शन अहाँके भेट रहल है तऽ बढ़िया कलेक्शन भेटऽके चाही, जेकर क्वालिटी अच्छा हो कपड़ा के, साथ ही साथ ओकर प्राइस भी कम होबऽ के चाही। कि कस्टमर के डिमांड की रहै छै कि कपड़ा के क्वालिटी अच्छा होए आ ओकर प्राइस भी कम होए। अगर अहाँ चाहै छी कि बेहतर क्वालिटी के प्रोडक्ट अहाँके भेटे, कम दाम में भेटे, तऽ ओकरा लेल अजमेरा फैशन अहाँके आबऽ के हैत। अगर बिजनेस कऽ रहल छी तहनो अहाँ जुड़ सकै छी अजमेरा फैशन से, नहीं अगर बिजनेस शुरू करऽ वाला छी तहनो अहाँ अजमेरा फैशन से जुड़ सकै छी। आ जुड़ऽ के लेल कुछ नहीं करऽ के, अहाँके बस स्क्रीन पर नंबर चल रहल छै, ओहि नंबर के अहाँ घुमबियौ मोबाइल से और बात करियौ हमरा एग्जीक्यूटिव से, अहाँके सारा जानकारी डिटेल में हमारे एग्जीक्यूटिव दे देता, ताकि अहाँ ओहि प्रोडक्ट के समझ सकू। अहाँ मैथिली बजै छी या तेलुगु बजै छी, हिंदी बजै छी, मराठी बजै छी, कन्नड़ बजै छी, चाहे उड़ीसा उड़िया बजै छी, एहि बात से कोई फर्क नहीं पड़ै छै। जोन भाषा में अहाँ बात करबै ओही भाषा में एग्जीक्यूटिव अहाँ से बात करता, अहाँके पूरा जानकारी देता। तऽ भाषा के भी कोई बैरियर नहीं छै। प्रोडक्ट के प्राइस के बात करबै तऽ अहाँके प्राइस एहिठाम भेट जायत एकदम फैक्ट्री प्राइस पे, यानी मैन्युफैक्चरिंग रेट पे अहाँके सामान भेटऽ वाला अइ, जे सूरत में अहाँके कतहु नहि भेटत। तऽ अगर अहाँ चाहै छी कि सस्ता हमरा अच्छा क्वालिटी के सामान भेटे तऽ अजमेर फैशन जरूर अबियौ। एना तऽ वीडियो में अहाँ देखैत होबै बहुत सारा लोग वीडियो बनबै छै आइके जमाना में, आ 50 रुपये 60 रुपये साड़ी कहै छै, लेकिन जब ओहिठाम अहाँ जेबै ने तब अहाँके एक्चुअल में पता चलत। लेकिन अजमेर फैशन ऐसन कोई काज नहीं करै छथिन जोनसे कि अहाँके भावनाओं के कोनो तरह से ठेस पहुँचे। आउ पहले किछु कलेक्शन में अहाँके दिखा दै छी, फेर अहाँके बतायब कि और की कर सकै छी, अहाँ केना जुड़ सकै छी अजमेरा फैशन से। लिनन कॉटन में अहाँके अगर चाही साड़ी के व्यापार अहाँ कर रहल छी, अहाँके एक चीज और खास हम बताबऽ वाला छी, अजमेरा फैशन सिंगल पीस में नहीं देत। जब भी अहाँ लेबै तऽ बिजनेस टू बिजनेस के कॉन्सेप्ट छै, तऽ बंच टू बंच अहाँके लेबऽ के पड़त। तऽ ई लिनन कॉटन में अहाँ देख सकै छी कतेक सुंदर अहाँके ई कलर मिलत, मस्टर्ड येलो कलर में देख सकै छी, बहुत अच्छा प्रिंट कयल गेल छै। साथ ही साथ बॉर्डर अहाँ देख सकै छी, इस तरह के सिल्वर बॉर्डर अहाँके मिल जायत सिल्वर कलर में। तो बहुत सुंदर साड़ी छै यहाँ। अगर दोसर तरफ से भी हम देखाबऽ के चाहब तऽ देखियौ फुल ऐसन प्रिंट कयल गेल छै साड़ी में। अगर अगर क्वालिटी अहाँ देखबै ने, वजन देखबै तऽ अहाँके समझ में आयत कि साड़ी के क्वालिटी की छै, और टच जब करबै तब अहाँके सही मायने में फैब्रिक समझ में आयत कि फैब्रिक एहिमे की छै और कतेक बढ़िया क्वालिटी छै। जब तक अहाँ देखबै नहि, हम तऽ ये कहब कि अगर अहाँ बिजनेसो करै छी ने, एना तऽ लेबऽ के लेल अहाँ ऑनलाइन भी एहिठामसँ परचेज कऽ सकै छी वीडियो कॉल करके, लेकिन अगर पहिला बार अजमेरा फैशन अबै छी तऽ अहाँ अबियौ एहिठाम। रेलवे स्टेशन से मात्र 1 किलोमीटर के दूरी पे छै, बहुत दूर जाहू के नहीं है। तऽ अहाँ अबियौ, पहले देखियौ समझियौ कि अहाँ कोन तरह के प्रोडक्ट भेटै छै, प्रोडक्ट के की खासियत छै, प्रोडक्ट के प्राइस की छै, पूरा सूरत में अहाँ कंपेयर करियौ। ओकरा बाद अजमेरा फैशन आकऽ अहाँ देख सकै छी, प्रोडक्ट लऽ जा सकै छी। हम गारंटी दै छी अहाँके सबसे ज्यादा मुनाफा यहाँ के प्रोडक्ट पर अहाँ कमा सकै छी। आउ दोसर कलेक्शन में हम अहाँके दिखा दै छी। अब ई कलेक्शन में देखियौ अहाँ एक बेर कतेक सुंदर साड़ी अहाँके लाग रहल है। जरा ई कलेक्शन देखियौ कतेक बढ़िया साड़ी छै, बहुत बढ़िया अहाँके कलर दिखाई पड़त, रानी कलर में छै और कितना सुंदर एहि पर प्रिंट डिजाइन कयल गेल छै एहन, जेकर खूबसूरती के बढ़ाइए रहल छै। जहाँ तक बात करबै खूबसूरती के साड़ी के, बहुत सुंदर प्योर कॉटन में अहाँके भेट जायत ऐसन साड़ी, ऐसन ऐसन कलर अलग अलग भेट जायत, यानी कलर कॉम्बिनेशन के कोई तकलीफ नहीं छै। दोसर कलर में अहाँ देखबै तऽ एक ई देखियौ डिजाइन अलग डिजाइन के छै, आ ऊपर नजर डाल लियौ, देखियौ कतेक सुंदर लाग रहल छै। येलो ग्रे एहिमे भेट जायत, यहाँ पे रेड कलर भेट जायत। एतेक सुंदर डिजाइन पैटर्न, अहाँके डिजाइन में एतेक एक्सपेरिमेंट होइ छै ने एहिठाम अजमेरा फैशन के उम्हर, जतेक एक्सपेरिमेंट कोनो दोसर मैन्युफैक्चरिंग कंपनी नहीं करै छै। यहाँ डेली डेली एक्सपेरिमेंट होइ छै, नया नया डिजाइन, पूरा डिजाइनर टीम छै जे हर दिन कुछ नया नया डिजाइन बनबै छथिन, फिर ओ साड़ी पे प्रिंट होइ छै, ओकरा बाद एहिठाम काउंटर पे अबै छै, जहाँ से फिर अहाँ सब जैसन बिजनेसमैन के हम एहिठाम सब प्रोवाइड करबै छी। अगर बांधनी में अहाँके देखऽ के अइ, बांधनी साड़ी में देखियौ जरा केहन बढ़िया कलेक्शन छै। ई देखियौ कतेक खूबसूरत बुट्टा के पर डिजाइन कयल गेल छै। साथ ही साथ एहिठाम देखबै एहि तरह के अहाँके झालर दिखाई पड़ैत होत, कतेक बढ़िया लगै छै, अहाँ खुद सोच सकै छी। आ ई सब कलेक्शन अगर दुकान में नहीं रखबै तऽ कोन कलेक्शन रखबै? यहाँ गोल्डन टाइप के अहाँ यहाँ देख सकै छी, एकदम बूटा अहाँके गोल्डन कलर में यहाँ देख सकै छी, अहाँके बॉर्डर भेटैत है। तऽ एतेक सुंदर लाग रहल छै, एकर पैटर्न एतेक बढ़िया छै, डिजाइन ओतेक बढ़िया छै। देखियौ छिटपुट कलर भी अहाँके एहिठाम भेट जायत, बूटा भी भेट जायत। ओकरा अलावा भी एक कलेक्शन हम और दिखाएब। फैशन के जमाना छै तऽ कॉटन साड़ी में भी वर्क आ रहल छै, खाली प्लेन आ ऐसन प्रिंट साड़ी नहीं छै, बल्कि वर्क के साड़ी भी अहाँके भेट जायत। अगर वर्क के साड़ी चाही कॉटन में अहाँके, तऽ यह देखो अहाँके एहिमे थ्रेड वर्क मिल जायत, एहिमे डायमंड वर्क अहाँके मिल जायत। डायमंड और थ्रेड दोनों वर्क एहिमे कयल गेल छै और कतेक सुंदर छुअ में तो कॉटन साड़ी के कोई जवाब नहीं छै। गर्मी के मौसम छै, ओहिमे कॉटन साड़ी अगर नहीं होए दुकान में तऽ की कमाएब अहाँ? जरूरी छै कि कॉटन साड़ी के कलेक्शन लऽ जइयो। आ एहन एहन बेहतरीन कलेक्शन जब अहाँके अजमेरा फैशन में भेट रहल है, कहीं और कथी लऽ जाइ छी? कहीं और जायके जरूरते नहीं छै अहाँके। एहिठाम अबियौ ने, आबऽके लेल बस कनि रेलवे स्टेशन उतरऽके है सूरत में, ओहिठाम से 1 किलोमीटर की दूरी पर छै सुराना 101 ट्विन टावर, जो के ग्राउंड फ्लोर पे छै अजमेरा फैशन, सारा दरवाजा रिंग रोड पर। तऽ अहाँ आब जाउ एहिठाम, एक बार अबियौ सब जानकारी लऽ कऽ। लेकिन सूरत रेलवे स्टेशन पर जब उतरब ना तऽ एक बार स्क्रीन पे जे नंबर देल जा रहल है ओहि पर कॉल जरूर करबै, काहेकि बीच में बहुत सारा लोग ऐसा घूम रहल छथि जे अहाँके मिसगाइड करता। अहाँ कहबै अजमेरा फैशन जायके, पहुँचा कहीं और देता। तऽ ई गलती नहीं करब, अहाँ रेलवे स्टेशन उतरब, ओहिठाम से फोन करब। अगर नहीं समझ में आयल तऽ पिक एंड ड्रॉप के फैसिलिटी भी छै, हमर गाड़ी एहिठाम से जायत, अहाँके ओहिठाम से लऽ कऽ अजमेरा फैशन आयत। अहाँ एहिठाम आके देख सकै छी, पसन्द आए तऽ लिअ, नहीं पसन्द आए तऽ कोई बात नहीं, नहियो लेबै, लेकिन एक बार देखियौ तऽ सही कि भेटै की छै एहिठाम, तब अहाँके समझ में आयत कि अजमेरा फैशन की दऽ रहल छै। आ विशेष बहुत ज़्यादा कलेक्शन तऽ एहि वीडियो में हम नहीं देखा सकै छी, फेर एक नया वीडियो हम लऽ कऽ आयब अहाँके लेल, ओहिमे कुछ और नया कलेक्शन अहाँके दिखायब, चूँकि रोज नया कलेक्शन अबै छै एहिठाम, आ जे अहाँ लए हम वीडियो लऽ कऽ अबै छी, वीडियो के माध्यम से नया नया कलेक्शन देखबै छी। तऽ फेर हम नया वीडियो लायब जरूर अहाँके लेल। लेकिन ई वीडियो अगर पसंद आयल होय तऽ लाइक जरूर करबै, साथ ही साथ चैनल के सब्सक्राइब करियौ, शेयर करियौ, कमेंट करियौ, और वीडियो के नोटिफिकेशन के लेल बेल आइकन जरूर दबा दियौ, ताकि अहाँके नोटिफिकेशन भेटैत रहे। तऽ अब हमरा इजाजत दियौ, फिर हम एक नया वीडियो में मिलब अहाँ से, तब तक के लेल धन्यवाद।